छियै? यहाँ छियै। पहिले कनि झोल तोल झाड़ि दै छियै। झोल झाड़ै छियै, झाड़ि लिअ, हम जाइ छी दोकान। दोकान जाइ छियै? होतै जाउ ने, हम नाश्ता पठा देब। नाश्ता खाना खेबे के लिए नहि होतै तऽ अंडो कऽ लेबै नाश्ता, केला झंझट लेब। होतै होतै। आ ओहन सन स्टाफ कहूँ रहतै तऽ हम अपने चलि आयब। चलि आयब। आ ठसकी कहाँ है? यहाँ है रूम में। ठसकी तैयार होइ पढ़ जेतै ने? हाँ, पढ़ केना नहि जेतै, पर पढ़ाइयो बहुत दिन से छूटि गेलै। ठसकी, एनी आ ना, ले हम जाइ छी दोकान, पढ़ऽ जाइ छियै। ओ भैया, जाय पड़तै, आब नहि जेबै ने तऽ बहुते पछाड़ी भऽ जेबै हम। ठीक है, ठीक है। आब तोरा कोनो चीजके टेंशन नहि करऽके हो, निफिकिर जाकऽ पढ़, बुझली? ओहि सारके तऽ एहन मारि लागल है कि 6 महीना तक तऽ ओकरा उठूके होश नहि होतै, बुझली ने? आ एकटा बात आरो सुनि ले, पढ़ऽ जाइ छै तऽ ई तऽ रहै गुंडा रहै तऽ ओ तऽ तोरा दोसर तरीकासँ फँसौलकौ। अखनीके लड़का सब की है, पहिले प्यार केलक आ तब ओकरा ब्लैकमेल केलक, तऽ प्यार त्यारके चक्करमे साफे पढ़बे नहि करिहे, सिर्फ पढ़ाई पर ध्यान दी। भैया, हम प्यार त्यार के चक्कर में नहीं पड़ब, तोरा थाय हम तो कसम खैने छियै। हाँ, तो वो कसम याद रखने रही है। ठीक है, चल। लिअ, हम जाइ छी। खाना खा लेलू भैया? हाँ, खा लेलहुँ। रूम तऽ बहुत हमरो लगा देलहुँ खाना, हम स्कूल जेबै। चलू ने तऽ खा लेबै। भैया कथी कहलक, समझमे आयल ने बात? हँ भौजी, समझमे चलि एलै हमरा। देखियौ, अखनी अहाँ गलत नहि छलियै तऽ भैया साथ देलक कि नहि देलक? ताहि खातिर कहै छी, आब कोनो गलत कदम नहि उठेबै, बुझलियै कि नहि? चलू, परसि दै छी, खाइ लए चलू। ए ठसकी दीदी, पढ़ा जाइ छी? आँय, कोन दीदी आ कतऽ के दीदी गे? केना पिताइ लगली है दीदी? किछु ने, हमरा दीदी नहि कह। तू सब कनी हमरा परेशान केलौ लफड़ा जोरे मिलके, आँय? दीदी है, ओ बात बिसरि जो ने, गलती भऽ गेलै, आब से नहि ओना करबै। बिसरि जइयो? लोभी आदमी सब, केना तोरा सबके एते बड़का बात हम बिसरि जेबो? लोभ दै छलो तऽ ओकर केना खबर पहुँचाबै छली, आ तोरा कारण से हमरा एते परेशानी झेलऽ पड़ल, ओकरा जोरे प्यार के नाटक करऽ पड़ल हमरा, से बात तऽ तोरो खाओ ने। गे दीदी, गलती भऽ गेलै, आब से नहि ओना करबै। भऽ गेलै, रह दिए। आब तोरा सब पर ना हम विश्वास नहि करै छी, और हाँ, हमर अगाड़ी पछाड़ी नहि कर ले ना, अब जो। बेकारे लोभ के चक्कर में पड़ि गेलै। यौ भुला। हाँ। कोना? हाँ। एगो बात कहै के छलै। कोन बात? अहाँ हमरा सबके मदद केली ना उ लफुआ के ठेकाना लगबे लागी, ओहिके लागी धन्यवाद। एहिमे धन्यवाद कह के कोन बात है? आ ओना ओहि सार से तऽ हमरो बहुते दिन के दुश्मनी छल, बड छल हमरा हेपने, आ भैयो कहि देलखिन नहि तऽ अब सार के हम सब बदला लऽ लेलियै बढ़िया लेखा। ओहि लफुआ के साथ तऽ ओहने होय के चाही, अहाँ तऽ अच्छा कर लिअ। देखी नहीं छलियै, जहीं तहीं हमरा हेपी छलै, सार के बड मारि मारलियै। आ एते दिन से ओना केना नहि पढ़ाबै छलियै? यौ भैया, नहि आबऽ दै छलै, नहि देखै छलै कते हमरा टेंशन भऽ गेल छलै? हँ, से बात तऽ है। ओहि लऽ के नहि अबै छलियै हम, लेकिन आब सब दिन एबै, नहि टेंशन लू। अबी ने सब दिन? हँ। तब ठीक है, पढ़ाई लिखाई नहीं छोड़ा के चाही। आ कले सुनू ने, एगो बात कहू? देखू भुला, अहाँके कहैसँ पहिले ही हम ई बात कहि दै छी, अहाँ हमरा सब बात कहू, लेकिन प्यार मोहब्बतके बात हमरा नहि कहब। ठीक है, नहीं कोनो बात। ठीक है, तऽ चलू पढ़। लाखो मरेले हमरा पर, तोह पे मरीले हम। अरे साला, मन होइए कभी कभी घुमि लै छी बहरा। घरमे पड़ल पड़ल तऽ साला बुझाइत रहल हम कोन दुनियामे चलि गेली, पागले हो जाए। धीरे धीरे न चलबै तऽ केना ई सब ठीक होते हो? अब ठीक हो जाबे ना तब साले दीपका के तो हम कोई बचावा हो लाठी फंस गेल हो मैगी नहीं होया चलो त केला बाहर निकल जाय छै। लाठी पकड़ा ला भले चलि अयलै हगे नहीं तऽ आइ कोई उठाइयो न देत हमरा। कहलियौ हां कहाँ रहे चलि गेल तू तू जे रहते तऽ हमरा एहन हाल न रहित भेल। हो काका हम चलि गेल छली नानी ओइल। देख ले तू नानी यहाँ चलि गेलै आ ई सार रावण खानदान सब बोला के घर में बेकामिल कर देलक हमरा। हो हमरा सब बात कहलक छोटकी, हमरा सुन के बहुते दुख लागल। ई सब हमर असली रिश्तेदार छै गे बेटी, एकर कथी कहियो। नहीं काना काका। अच्छा कानब हम कैला, कानब हम कैला गे ठीक जहिया होबै एते बाबा बुट्टी बनाबै एते बाबा। हाँ काका ठीक होया नहीं तहिया ओकरा बुट्टी बने। आ कहली बौआ ठसकी दिया कोनो बात कहे हमरा तऽ निकलो न होइया घर से, केना हिम्मत काका के अयली। हो काका ठसकी दीदी तोहर नहीं भेला नहीं तो भूलो भैया के नहीं भेलैया। कथी भेलियै से? देख ठसकी दीदी पढ़ा जाइ छलियै तो हम ओकरा दुनू के पीछा कैलियै तो भूला भैया ओकरा टोकलकै है नहीं तो ठसकी दीदी अगाड़िए कहि देलकै से सब कुछ बाजू आ प्यार मोहब्बत वाला बात नहीं बाजू। तब तो बढ़िया खबर सुनैले गे भतीजी, ओ हमर न भेलै भूलो के नहीं भेलै से सुन के हमरा बड़ खुशी लगलू, मन खुशी भऽ गेल हमरा। आ न हो ढौआ ढौआ सब इलाज में निहटि गेल बुझले, ठीक होइ दे किन देबो तोरा कथू कथू हम बुझले, बेटिया जी का छै तू हमर। आ सुने न कथी कहली कह न कनिका आगा पाछा करैत रही है ठसकी के, बुझित रही है की की बात है हमरा खबर करैत रही है। हम तो सोचलिए ठसकी दीदी के मिलान करला लेकिन उ हमरा से बहुते डटकार के बजलक। ठसकी से कला मिलान करबे तू, भले न कैले हो ओकरा से मिलान। हो मिलान क क मन के बात बुझ दुआर। ए हे त कथी देलु कथी कहलकौ? हो हमरा डांटलक तै दुआरे हमहूँ अपन साइडे से पता लगाबै छियै। बड़ी होशियार छे तू गे बौआ, छोटकी से बेसी होशियार छे तू। रहते ताई तोरा काका के एहन हाल न रहितु भेल। कनिका आबै छी हम चौक पर से बुझले, कनिका चलबै फिरबै न तऽ जाम हो जायत पूरा देह हमर बुझले। आबित रहिए कभी कभी समाचार सब सुनबित रहिए। काका निमन से जइहा काका। जाइ छी गे बौआ गे बाबू। हमरा सब पूछे जाय हमरा सब जब बम बम कैले नंगरा भ गेलै जेना हमर घर के लोग रह जे हम जानै छी जाके ओकरा सब पूछतै से नहि आप पूछो ने नहीं जे से कहि देली तऽ फेर कैले। भौजी छी भगली कि नहीं भगली एतऽ से? जान तऽ बचे गेलै, आब रिश्तो जुटे जतै। हमरा घर वाली के कनिका बढ़िया से ख्याल राखब। रस्सी जल गेला ऐठन अखनी तक छिते। एठन एते जल्दी जाय वाला न है बुझलियै, प्राण रहती लैए ले हमर अहाँ अपना घर में तऽ कहानी खत्म। जाओ तऽ से दिमाग खराब करो हमरा तो नहीं बेचा। कनिका ये कहू ना आब मन केहन करे आ कथी कर लाबै छै हमर दूरा पे निर्लज्जा बेलज्जा, हाथ टूटि गेल गोड़ टूटि गेल आ तबो आबै छै दोसर कोइ तऽ लाख से गाँव में चलतै ने। आ निर्लज पति क्या गेलै केहन है हां हां बड मजा लगे ई पाप जे करे है ना आदमी तो उहे पाप के ई है नतीजा। सब पाप हमर कटि गेल। 10 दिन से अस्पताल में रहलियै ने, खाली भगवाने के रहलियै हम याद कर कहैत रहलियै, हमर पाप कटा दे। ए, कटा दे। कटा सब दे। पाप कटि गेलै, आब बनि गेलियै हम धर्मात्मा। आ धर्मात्मा बनि गेलियै आ देखबै, हमरा पुण्य प्रताप से अहाँके ननद अपने मने हमरा जाल में फंसि जेतै। हमर ननद? अपने मने। कहली तऽ हमर ननद थुकबो नहि कर, बुझलियै कि नहि? मोगी मुंह से थूको निकालिए, ए थूक फेंके छी। हाँ, तो फेंको सब ने। चीज के हिसाब लेब, हिसाब। हिसाब ठीक है, भगवान हिसाब लेलक से नहि देखै छियै आँय? ठीक है, बेसी बात न तहिना करली, बतियेबे। तहिना भऽ। अहाँ जोरे कहलिए, केना है हमर चान, केना है आय? बड़ नीक है, बड़ नीक है अहाँके। जाओ जाओ, बेसी दिमाग खराब हमरा नहि कर, नंगरा दुई टंगरा नहीं तऽ। चित्र। मांग चाची, कनियो लाज शरम नहि होइ, कनियो नहि। जब आलू एते करली तऽ एहन करम भऽ गेल। आ कहलिए हे, कनिका दूध दही उठौना कैलही रहब। देखै छी, चप्पल चप्पल खोलि कऽ मारब अखनी हम। बढ़िया से खियाबै पियाबै। ई बा दूध दही खा कऽ अहाँके जरूरत है। जाउ, उठौना लगा। हम एते जल्दी पीछा छोड़बै? हमरा तऽ मनमे पैसि गेलै एकर ननद। आब ए, चलि एलियै? हम तऽ चलि एलियै, अहाँ कतऽ गेल छलियै से बात कहू तऽ। गेल छलियै बाहरा। बहरा गेल छलियै? हँ, अबै छलियै तऽ सब बम बमे के बारे में पूछै छलियै, केना गोड़ टूटि गेलै। हँ, तऽ कहियो हमरा से नहि पूछ, ओकरे से जाके पूछी। देलियै जवाब की पुछतो छलै, कहाँ दुनू अहाँ सब मारलियै? हम कहलियै, हम केले मारबै? जकर जेहन करनी रहै छै तेहन ओहि। मारतै के ओकरा? कहऽ के चाही अहाँके ने कि एक्सीडेंट भऽ गेल है। सारा गाड़ी लऽ के केना उड़बैत रहै छै। उहे बात फेर कहलियै हम जे एक्सीडेंट भऽ गेल होते। कहलियै, हम चलि एलियै, कनि हमरा तबियत सही नहि बुझाइए के। कथी? तऽ स्टाफके राखि देलियै आ कहलियै, हम कनि देर आराम कऽ कऽ आ तब आयब। हमरा कुछो कनि नेमू पानी जरा बुझाइ गैस बनल जेका। तऽ बुझलियै? खाउ ने, कहैत रहै छी कि बाहरेमे खा लेबै कुछो नाश्ता। नहि तऽ नहि खेलियै, ताहि दुआरे तऽ चलि एलियै। हमरा कनि नेमो पानी पहिले दिअ आ तब मन ठीक होतै, पेट ठीक होतै, तब हमरा कुछो नाश्ता देब। होतै तऽ नेबो पानी लाबि दै छी, कनि देर रेस्ट करू, अपने मन ठीक भऽ आ जेतै। कहलियै, अखनी तऽ ठसकी आबऽके टाइम नहि भेलैए ने? टाइम है अखनी, एते कनि देरमे। ठीक है, जाउ। ताले हो, कनि देरमे एतै तऽ नाश्तोके टाइम भऽ जेतै, नाश्ता बना देब, ओहो खा लेतै। एतै तऽ रेस्ट करू अहाँ। हाँ, पर कनि नींबू पानी पहिले दऽ दिअ। सारके लोकके केला फिकिर होइ, केना कऽ टूटलै, नहि टूटलै। एते दिन लोक नहि जनै छलै सार केना लफुआ जिका गाड़ी घोड़ा उड़बै छलै आ आ सबके सबके धमकी अबै छलै से बात। अभी सब खबर लैए। चलिए, हम ट्यूशन पढ़ै छी, मैथके ट्यूशन ज्वाइन करबै। ट्यूशन पढ़ऽ लगलियै? हँ। कहिया ज्वाइन कर लियै अहाँ? कते दिन भऽ गेलै, हमरा कनि मैथमे कमजोर बुझाइ छली ने हम, ताहि दुआरे ज्वाइन कऽ लेलियै। ट्यूशन तऽ हमरो ज्वाइन करऽ पड़तै, कैलाकि हम तऽ एबसेंटे छलियै। भैयाके कहि के तब हम अहाँके कहै छी ने। हँ, तऽ कऽ लेब ने तऽ ठीके रहत। हँ, जरूरी है करना, हम बहुते पछाड़ी भऽ गेल छी अभी। तऽ भैयासँ पूछि के आ ज्वाइन कऽ लेब ने तऽ ठीक रहत। हमरा कहब तऽ हम सरके कभी मिलाइए के, सर हमर बात बुझैत रहिए। ठीक है। अरे बाप रे, अभियो कते सुंदर लगी छै ई। आ ई सार कुत्ता, कुत्ता के नाम। कहियो जेबै? हमरा कनि लेट भेलै। केना डार्लिंग? दिमाग नहीं है करती आय, अभी पानी नहीं छुटल तोरा। छोड़ि दियौ ने, कथी ओकरा मारै छी मरले आदमी के? सार जी ले। लाठी पर चली ए तऽ सार, ए कनि हटू तऽ बाबू जी ले। है कतऽ के बाबू, कथी के बाबू? कुछ दिन एकरा कह दे। है, कुछ नहीं। दिन आरो तोहर ऊपर से डेट बढ़ल हो। जी ले, जे दिन ई गोर एहि हाथ तऽ लगभग ठीक होइए गेल है, बढ़िया से जे ठीक हो जेतौ ने, पाट पुर्जा तोहर देह के एते छिटकबू हम साले कि तोरा कोई डॉक्टर न जोड़ सकते। ठीक हो जाऊ सर, आइ ठीक हो जाऊ, छोड़ दियौ। छोड़ दे, चल। हे एहन कुत्ता से मुंह नहीं लगै छै। के के है कथी तोरा अपने समय आतो ना तब पता लाग जतो। एकरा कुछ दिन आरो ई साला भुल्ला ठीके कहले कि कुत्ता के नेंगरी के बंदूकों के नाली में 25 बरिस रखबी तो उ टेढ़े रह। अरे सा हमरा माल पर नजर डाली छ तू, बहुत जल्दी कटो सर, छोट छोट बुट्टी करबो। दर्शन जब भ गेलै अपने मने कनिका दर्द कम हो गेलै। एहने सब दिन आके या इलाज करा लेबै आरो जल्दी ठीक हो जाबे। साला अड्डा कहाँ बनेले है आइ काल्हि छौड़ा सब। हम नहीं जाब आपसे पढ़े लागे। जा कथी भऽ गेल? सर पिताइ छल नहि गेलियै कए दिन से तऽ। ये भौजी सर नहीं बात कहल के उ जे लफुआ लफंदर नहीं हबे नेंगरा जे अभी तक हमर पीछा करते है। नेंगरा? आ ये बम बम दिया कहै छियै? हां ये भौजी अब के है हमर बड़का दुश्मन उहे है ना। ए आइयै तऽ अहाँके धकल देल नहि भेल, सीधे नेंगरा गिरतियो पलटि कऽ हमरो लागल छलैया, बुझलियै कि नहि? सीधे हमरा धकल के देलियै, चप्पल फेंक देलियै दूर। हमहूँ देलियै एक थप्पड़ घीच के। देलियै घीच के? हां। तब कथी के टेंशन होइया? एना के ठाढ़ छलै लाठी पर। टूटि गेल ने बुझाइ है। सब भैया देलकै पनिया के धुमधुमा दिया। धुमधुमेने है ना बुझाइ, हाथो अरे भेलै नहि देखै छियै? ओकरा मरि गेबे नहि के। ये नहि मुरलै तऽ कथी भऽ गेलै? कम से कम लूल्हा तऽ नंगा तऽ बनि गेलै ने। अहाँ उतने टा बात लऽ कऽ कहै छियै नहि जायब हम पढ़ब। भौजी हमरा परेशान करे है ना, ओकर फुटा के देखै छै मुँह नहि एना के तऽ है ना, हमरा एते पीत लड़ैत रहबै ने से पूछू ने। नंगा तऽ हेबे करे आ कखनो जे बाइ मिस्टेकली और परेशान करत तऽ सीधे देबै एना कऽ धकेल देब आ नहि देखब चुपचाप भागि जायत, बुझलियै कि नहि? हां आब एहने करबै के। तऽ आइये जहिया अहाँके ओहन चक्रव्यूहमे फँसेने छल तहिया तऽ ओकरासँ डरबे नहि केलियै, आब कथी लए अहाँके डर लगैया? डिठे दानी मन होइया ने तऽ मारबो करू। ये बात कहै छै भौजी, आब जे हमरा बेसी परेशान करतै ने ओकर फुटा के पिटबे करबै। हां पढ़ऽ जेबै कि नहि? जेबै की? हां तऽ जाउ हम कान धू, हम बैग राखि दै छी, खायब ठीक है। 12 बजे राति तक हमरा जागऽ पड़ै, कते फेर सब दऽ दी है ऊपर से ट्यूशन के टाइम। ए भैया पढ़ि कऽ चलि एल हँ? हाँ चलि एलियै पढ़ि के। आ भैया केकरा कहली तू गे? हौ तऽ तू भैया हो तऽ तोरा भैयो नहि कहबा। देख हमरा भैया तैया नहि कह, बुझले नहि? आ उ जे बम बम हो तोहर जीजा तकरा तू अपन जीजा कहिए आ हमरा जोरो कोनो रिश्ता नहीं राख, समझले ना? आयो बम बम हमर जीजा कहला होत, उ तो अंकल होता है। भैया गाँव 100 रुपया निकाल के दऽ दौ तो पट से कहबै कि बम बम जीजा होते। कहूँ नहीं उछट के कि लहंगा किन दे दी तो हम जीजा नहीं कहबै, तो तहूँ कहिया तोरो किन दे तू लहंगा बड़का बड़का महंगा के। हम नहीं छी छोटकी जका लोभ, हम नहीं जाइ छी 100 रुपया लागी जीजा बनबा ओहि लहंगा लागी। तू दुनू केहन आदमी छे ना से हमरा बढ़िया लेखा था है, समझले ने? हमरा टोक के तू दुनू कोई कोशिश नहीं करिए से बात बुझले। हाँ तो जान के जाय छे टोक लागी, टोक देले अगर तो टोकाइन भ गेल। ते ऐठ के केला बोरी छे गे आइ देखै छी कह दै छियौ एक रौदा लागल हमरा पीत ओइसे भी लहरल। हाँ तो बजबे करै छते एहने कत ऐठ के नहीं बजिया। तोरा कथी हम आरती उतारी आइ? हो हम सोचलिए जे भ गेलै से भ गेल, आ पहले ते जाका मिलान क कर रहते, लेकिन तू सब त हमरा पर विश्वासे नहीं करै छै। तोरा पर विश्वास करबो आ सुयो तोरा दुनू पर एते एहन एहन धोखा देने छै से बात हमें बुझै छियै। चलि जो अभी न त कहि दै छियौ हम कपार फोड़ि देबौ एके ईटा में हम। तोरा पीत लड़ल छ, धीरे धीरे बुझे जेबह कि बम बम काका के पक्ष में नहीं तोरे पक्ष में छल। जो न पक्ष वाली बनी छै, जो न कैला हमरा पीत लहर भी छै, तोरे दुनू के कारण से त एते बात भेलिए।